मिथिला जय मैथिली। अहाँ सबके स्वागत करै छी हम निकी पाठक अपन मिनी ब्लॉगमे। तऽ ई देख सकै छियै, ई कलशस्थापनसँ एक दिन पहिलेके, जेनाकि रवि दिनका क्लिप अछि। तऽ एतऽ हम घर तर सफाइ कऽ रहल छलहुँ, कियाकि सभक छुट्टी छलनि, रवि छलै, तऽ कहलियै सब लोक मिल कऽ ने हाथे पाथे सबटा काज कऽ लेब। लेकिन हाथे पाथे करैत करैत बाजि गेल छलै 5, आओर नहा धो कऽ खा पी कऽ फेर जाइके छलै मार्केट। तऽ ओतऽ देखियौ, हम मार्केट लए निकलि गेल छी, कियाकि कलश स्थापनके सबटा सामान अनबाक छलै। आओर मार्केटमे निकलैत देरी देख सकै छियै कतेक जाम लागल छलै। 1.5 घण्टा लागल हमरा सबके मार्केट, मतलब 5 मिनटके मार्केट पहुँचैके लेल 1.5 घण्टा लागल। आओर एकर बाद हमसब पहुँच गेलहुँ। एतऽ देखियौ, कलश बैसबैके लेल, जाहिमे हमसब जयन्ती छेटै छियै, ओहिके लेल मटकुरी लै छी, तऽ एतऽ मटकुरी लऽ लेलहुँ। आओर एतऽ सबकिछु छोट मोट, जेना लौङ्ग इलायची, सबटा सामान लऽ लेलहुँ। एतऽ देख सकै छियै, पल्लव बिकाइ छलै। देखियौ, बाहरमे तऽ सब चीज किनले जाइ छै, कोनो चीज कतहु भेटत नहि, तऽ ओहि दुआरे एतऽ पल्लवो किनैए पड़ैए। तऽ एतऽ पल्लवो खरीद लेलहुँ। अहाँ सब दिस केना पल्लव दैए से जरूर बतायब। हमरा 10 रुपैआमे एगो देलक। आओर एतऽ देखियौ, माता रानीके कपड़ो कीन लेलहुँ। आओर एतेक भीड़ छलै, की कहू, बहुत भीड़ छलै मार्केटमे। आओर एतऽ देखियौ, चुन्नी रङ्ग बिरङ्गके एते सुन्दर सब चीज बिकाइत रहत, लगत जे सब चीज खरीदे ली। आओर एतऽ देखियौ, फूलके माला, ई 20 रुपैए एकटा माला दैए। अहाँ सब दिस केना माला दैए से जरूर बतायब। आओर एतऽ देखियौ, चिपरी बिकाइ छलै, तऽ कहलियै किएक नहि धूमन देखबैके लेल चिपरी लऽ लै छी। आब ई चिपरी हम केना जरेबै से हमरा नहि बुझल अइ। यदि अहाँ सबके पता अछि तऽ हमरा जरूर बतायब। आओर एतऽ देखियौ, माता रानीके श्रृंगार लऽ लेलहुँ। आओर अबै कालमे देखियौ, कतेक भीड़ लागल अइ, जेनाकि लगै छै मेला।